पैसा पठबै लए से ई मनसा ने पैसा पठा रहल यऽ आ सभक कर्जा बर्जा सभक छै। मोन तऽ करै जहर माहुर खा कऽ मरि जाइ, मरि जैतहुँ एहि घरमे जहियासँ लोक कहियो खुशी सुखी नहि रहल। भौजी, दोकान के पैसा केला ने भेज देलियै? हैं? बैसू बौआ, बैसू। की कहब यौ, पैसा नहि छै बाबू, तऽ तें नहि हम देलहुँ। ओहि लेल तऽ एलहुँ हँ पैसा लेल, हमरा दोकान के सामान लाबे के है। हौ बाबू, पैसा एखन हमरा हाथमे खुद नहि छै, बुझलहुँ? आब देखियौ माने कि- अहाँसँ पहिले तगेदा एगो मौगी कऽ के गेलै। है तऽ अहाँ देखियौ, अहाँ बतैयौ तऽ कते दिन भऽ गेलै, आँय? अहाँके कते दिन भऽ गेलै? अहाँके तऽ 2 महीना भेल हँ। 2 महीना कनि दिन भेलै? आ ओ नेंगराके घरवाली आयल छलै, ओकरा 6 महीना भऽ गेलै बौआ यौ। है तऽ ओ अहाँके कर्जा देने है, हमरा तऽ दोकान के सामान लाबे के है ना, आँय? दऽ देब, अहाँके पैसा दऽ देब हम, बुझलहुँ? ओकरा तऽ सुइद बढ़े, हमरा कोन सुइद बढ़े? हँ तऽ दऽ देब बौआ। की कहूँ, सूदिमे बिका गेलहुँ, गलि गेलहुँ। सूदि दैत दैत लोकके तऽ हम आ लोक सब देखू। खा कऽ पट्ठा पहलमान भेल यऽ। तऽ हमरा पैसा दिअ, हमरा जहाँ से हम नहि माने वाला छी। आब 2 महीना अखन भऽ नहि यऽ पैसा, नहि यऽ पैसा। गेल। अहाँ 10-15 दिन ला लेलियै, 10-15 यौ। 2-2 महीना भऽ गेल। ओ बात तऽ सहिए छै। रातिमे फोन केने रहियै मनसाके, कहलियै। आइ तऽ भैया तऽ गेल अहाँके 3 महीना 4 महीना, तऽ भैया की करे हैं? अरे, ओकरा बुझते तऽ छियै, जब लोकके गाँवमे बास नहि होइ छै तऽ बाहरमे बास हेतै लोकके? 4 महीना भऽ गेल आब, माने कि केकरो कर्जा नहि सधबे है। काम एक जगह पर केलकै, 10 दिन केलकै आ ओ काम फेर छोड़ि देलकै, तऽ ओहो पैसा बुड़ि गेलै। फेर एक जगह काम लगा देने रहै केओ दोस्त महिम केओ, ओतऽ एक महीना केलकै, ओतऽ पैसा नहि देलकै मालिक, कतौ दिन चलि गेलै। तऽ ई तऽ ई आदमी तेसर जगह काम पकड़लकै हँ, तब ओ तऽ एखन नहि भेलै, तऽ ऐसे तऽ महीना आदमी नहि सब नहि भेलै। ने बुझत, ओ तऽ कहत कि गेल घर वाला कमेबे करे तऽ हमर पैसा दियौ। से बात तऽ ठीके अहाँ कहै छियै, लेकिन एगो बात कहू जे हम कोनो ककरो पैसा लऽ कऽ भागि जेबै कि चलि जेबै? भागे के बात नहि, हमहूँ जे उधारी आइ इएह गाँवमे हमहूँ रहबै कि अपन घर दुआरि सबटा हम छोड़ि कऽ चलि जेबै? अहाँके पैसा नहि छल तऽ अहाँके सामान लेलहुँ, तऽ आब हमरो टाइम पर अगर पैसा दे दो, दऽ देब सामान लेबै। अहाँके टाइम पर पैसा दऽ देब। अहाँ एहि महीनाके टाइम आओर दैय, बुझलहुँ? पहिले हम अहाँके पैसा आ नेंगराके घरवालीके पैसा हम दऽ कते कऽ दिन अथी रुके करब। माने 2-2 महीना हम रुकबे अखन करब। नहि केकरो यऽ। से ला के जोगाड़ कऽ के हमरा दियौ सामान आब लाके। ककरा से जोगाड़ कऽ कऽ दी? अहाँ दुआरि जाइ हम भीख मांगी गऽ? नहि, भीख मांगे के की कटोरा बात लऽ है? कऽ? से कहू, अखन कहै छी नहि यऽ हमरा संगमे अहाँके तऽ रहिते। ओहो समय मे कहलहुँ छल कि अगर एक बेर नहि होय तऽ थोड़बो थोड़बो जमा कऽ के अहाँ क्लियर कऽ एना दियौ। करू, अहाँ अपना लए माँके पठा देबै, ठीक छै? अहाँ जाउ। अरे, माय के काम रहे तऽ हम चलि एलहुँ आँय? अहाँ चलि एलियै तऽ रहत तखन ने देब? अहाँ तऽ अरमरिया खसा दै। आँय, अहाँ जे गोस्सा छी माने कि कथी? हम अहाँ से कर्जा लै लए आबै छी आँय? जे अपन कर्जा पैसा- नहि लै लेल आबै छी हम। अहाँ से कर्जा नेने छी से कहू, नहि बाजै छी ताहि दुआरे। कथी नहि हँ? बाजै छी? हम अहाँ से कर्जा नेने छी? सामान देने आइ छी? अहाँ दोकान खोलने छियै तऽ अहाँके दोकान पर मे 10 गो लोक आबैत हैत, हँ? कि हम अहाँके गेलहुँ कहै लेल तऽ अहाँके 500 रुपैआ दिअ, अहाँके 1000 हम बोल रुपैआ दिअ, बोल हँ? बोलती आँय? हम नहि बाजै छी ताहि दुआरे यौ। मतलब कहै नहि छै जे अब्बल के सब मारि कऽ टाइम पर हम अहाँके सामान देलहुँ, हमरा टाइम पर 10 दिन अखन के नहि अन्दर। देब हम, नहि देब पैसा। केना नहि नहि देबै पैसा? नहि यऽ हमरा संग। हँ तऽ ठीक है, हम आइए के कहि रहल भेजब। छी, स्थिर से कहि रहल छी, ताहिके बादो जिद धऽ कऽ बैसल छी अहाँ। नहि, उनटले हम उधारियो दियौ, उनटले चुप रहू। तऽ नहि उनटले अहाँके पैसा लऽ कऽ भागि गेलहुँ? की करब पैसा तोहर? मारब? हँ? मारे के बात मारब? करू, मारे के से बात कहू करू। ने। मारे के हाँ तऽ हमरा बात टाइम पर केलहुँ। पैसा दे दियौ, हम जाइ छी, हम नहि तऽ माइक हँ, भेज दै जाउ छी। जाउ, बैंक ठीक है। पठा देबै, जाउ।